लॉटरी लेके आपके गांव में, आपके मोहल्ले में, आपके गांव में। तो आइए अपना अपना किस्मत आजमाइए और करोड़पति बनिए। आइए आइए आइए, मेहरबान साहिबान कदरदान, दिवाली का बम्पर लॉटरी लेके हम आए हैं आपके गांव में, आपके मोहल्ले में। में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण का हो मेहरबान या साहिबान राम। कदरदान ध्यान देंगे। बोलो राम, आ गया है दिवाली का राम, बम्पर राम। लॉटरी। बोलो आपके गांव- राम। ए बाबा, अरे आइए, वहाँ क्या जा रहे हैं रास्ता पकड़ करके? आइए लॉटरी लीजिए, किस्मत आजमाइए, बढ़िया करोड़पति। ए हाँ। बाबा, हाँ। अरे हमारी बात को सुनिए कम से कम। झूठो के भाई लॉटरी टिकट, लॉटरी ए टिकट। बाबा, ए सुनिए सुनिए, अरे किस्मत आजमाइए, करोड़पति बन जाइए, करोड़पति। ये मौका हर बार नहीं मिलता है, हाय, एक ही बार आता है दिवाली के बम्पर धमाका को लेकर के। झूठो के ठक ठक है ई वाला काम करे छ तू सब। बाबा, अरे वृद्धा पेंशन 400 रुपया मिले है कन, ओहि के उठा के आ सोझे जाइ छै दुनू पुतोह, दूगो पुतोह हमरा है कन, दुनू के 2-2 सौ रुपया दऽ देलू, बाँटि देलू अपन, हमरा रुपया अरे कौड़ी घर नहीं के है। झमेला में तो जिंदगी भर लगे हुए रहेंगे, लेकिन आपका किस्मत कभी भी टांग उठा सकता है। एक बार किस्मत आजमा के आप देखिए। ये मात्र 400 रुपये का है और 400 रुपये का लॉटरी लेंगे तो 4 लाख रुपया आपको आएगा। 4 समझे लाख, कि नहीं? 400? हाँ, बार बार मौका नहीं मिलती है बाबा। ठीक है तो एगो दह लीजिए। दह 400 रुपया तो हमरा रखने छी अखन। बाबा को लाखपति बना दीजिएगा। लीजिए, धरिए पैसा। एहिमे कन्ना की हेतै हो? आए? एहिमे कन्ना की हेतै? ये लॉटरी का नंबर जो है याद रखिएगा, बुझे कि नहीं? और नहीं तो फोटो कॉपी करा के रख लीजिएगा। ई वाला नंबर जे लिखायल है कहाँ? हाँ हाँ, ये नंबर याद रखिएगा। ओ 6 1 जे है कान? हाँ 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 हाँ। अच्छा, ई कहिया हम अइयो? आए? तू कतऽ रहै छहक से? अरे ये आपको अपने आप सूचना मिल जाएगा, बुझे कि नहीं? मिल जेतै ना? हाँ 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 हाँ। हाँ तऽ हे ठकिहा नहि हमरा, बूढ़ पुरान पर देखैत रहिहक तू। जाइए जाइए। बाप रे बाप, जय हो घर के देवता, कुल देवता, जय हो हमर मरला दादा बाबा। आबा दे परदेसी बलम के गैस वाला चूल्हा जरेबे कराम। आबा दे परदेसी बलम के गैस वाला चूल्हा जरेबे कराम। एहि बेर जे एथिन दिवाली में, छठि में, तऽ हुनका कहबै यौ चूल्ही पर आब खाना के बनबै छै? आ चूल्ही पर खाना बनबैत रहै तऽ हमरा आँखि मुँह सबटा धुआं से कारी कारी भऽ जाइए। गैस वाला अहाँ चूल्हा। गैस वाला चूल्हा लैत रहू ना आ जलबैत रहू गैस वाला चूल्हा। आ बुढ़वा के जे मन खराब होइए, कहै छी कप सिरक के पाइ दिअ, एगो कप सिरक ले, ताहि काल में दुनू एकदम हाथ पसारि दै छी। हमरा तऽ हेबे नहि है, कुछो हेबे नहि है। बाबूजी, अपन अपन शख खाली पूरा करता। जे हिनका तऽ जखन हमरा हिस्सामे रहै छथिन तखन तऽ हम देबे करै छियनि, दवाइ बीरो, खाना पीना बनेबे करै छियनि, हिनका खुएबे करै छियनि, एतऽ तक कपड़ा लत्ता सेवा सुथरा करबे करै छियनि। तऽ अखन कोन हमरा हिस्सामे छथिन जे एना बोलै छथिन? बड़का हिस्सा बांटे ला जाइ छी हिस्सा। हाँ, हमरा जितना जिंदगी अहाँ हिस्सा बांटे छी हिस्सा। 15 दिन ओन्ने खाओ तऽ बुढ़वा 15 दिन हमरा नहि खाओ। की छियै? जा। की छियै हम? बाबूजी, तऽ एना करथिन ने, 15 दिन के ले तऽ हम महीनो दिन हिनका खुएबनि, लेकिन जते वृद्धा पेंशन भेटै छनि आ खेती बाड़ी जे छनि सबटा हमरा नाम से कऽ देथिन। सबटा हिनका करनी हम ही करबै, छोटकी अपन नहि करतै। हाँ हाँ। ओतऽ नहि रखथिन, ओतऽ नहि रखथिन। लिअ। देथिन एहिमे कऽ। 10 गो दियौरी अहाँ लऽ लिअ आ एगो गणेश जी के आ लक्ष्मी जी के मूर्ति अहाँ लऽ लिअ। जा जा। आ 10 एगो गो ओकरा दऽ एगो। घरे में छी? हाँ, आथिन ना। कहलहुँ कि दिवाली ले दियौरी आनि देलू हन आ लक्ष्मी गणेश के से मूर्ति आनि देलू हन। लिअ। अच्छा, रख देथिन। कहाँ राखि दू? एहिके नीचे होते बर्तन, देखथिन ना। बुझह। यहाँ दिवाली छठि के समय चलि रहल छै, ताहि दुआरे कहली हम घर के सर सफाई कऽ कऽ लेब मुनि लै छियै, तब ने गणेश जी लक्ष्मी घर में पधारथिन। दू चारि बढ़िया काम कर छी। देखिया, इएह ज्ञान हेबाक चाही, इएह ज्ञान। और बड़की के देखे नहि छियै, जखन आबै छी तखन ओकरा टोकने झाँकैत देखैत रहै छी, हर हमेशा चूल्हिए लग रहै बैसल। एको रति ज्ञान है का से हम दिवाली के साफ सुथरा कऽ ली? वएह तो झाड़ि बहारि कऽ आब लेब मुन करै छियै तब ने लिअ, नीक राखि रहतै। देलू, लिअ। बाबूजी हाँ। राख देथिन नीचे में। कह कहू की कहै छी? जी की लटक रहल छै? ई हाँ। हाँ, एहन ओहन कागत अहाँ नहि बुझियौ, एहि कागत में 400 रुपया हमरा लागि गेल। 400 रुपया एहि हाँ। कागत में? हाँ से केना? कन्या, अरे दिवाली के बम्फर लॉटरी टिकट छै कन, देखियौ ना लेलिए तऽ 400 रुपया में। अब भगवान भगवान भगवती के कृपा से अगर ई लॉटरी टिकट हमरा फंस गेल तऽ 4 लाख रुपया मिलतै, 4 लाख। एहि लॉटरी से 4 लाख रुपया हिनका मिलतन? हाँ तो अगर बाप रे बाप, खाली किस्मत हमरा टांग खाली उठा दे, तकर बाद तऽ अपने हमरा बेड़ा पार भऽ जायत। 4 लाख रुपया में अपने बेड़ा पार भऽ जायत। जाइ छी कनिया, जाइ छी, ई लऽ जाइ छी अपना दलाने पर। हे भगवान, ई लॉटरी में हिनका 4 लाख रुपया फंसतै? अगर 4 लाख रुपया फंसतै तऽ 2 लाख के मालकिनी तऽ हम छेबे छियै, आ 2 लाख जखने हाथ में एतै तऽ गाँव घर में हम रहे वाले छियै। फटाक से घर वाला के लेबै आ हुलुलु चलि जेबै। छोड़ दीजिए, मैं नहीं जाऊंगा। अरे, चल, पहले बोल रहे तुमको। चलिए, हाँ? चा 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 चा। हमरा बेटा के बन के लऽ के आयल पुलिस वाला सब। की बात मैडम, की बात? क्या बात, क्या बात कर रहे हैं? आपको पता नहीं है कि अभी दिवाली छठ का टाइम चल रहा है और आपका बेटा दारू पी के रोड पे सरेआम नौटंकी कर रहा है, नौटंकी। मैं किसी के बाप के बेटी से मार देंगे, मार देंगे। अपने के मैं पी देखिए, हम आपको कह देते हैं। रे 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 हो, तोरा मना जब केने छियै सही से दारू रहो, शराब सही से। पी आय कमानी खटौनी त होय ना। हम तोरा छोड़ देबा मगर हम सही से दारू रहो। तक नहीं देखिए, छोड़ दियो मैडम। ऐसे तो नहीं छोड़ेंगे इसको, हम जेल ले जाएंगे, जेल, समझ जाइए। आहा, पावन त्योहार के दिन में अहाँ जेल नहीं लऽ जाओ हमरा बेटा के। आहा आहा कर रहे हैं, आहा। ये कन्या कोई आ जाएगा उसका हमको गम नहीं है, जेल जाएगा तो जाएगा। और लिख के दे रहे हो आप लोग को, बाबूजी, जेल नहीं होगा इसका। ये जेल देखियो, का आपको। कि माय देखियो। पुलिस हिनकर हाल ये बाप रे बाप, गिना देलक। की कल के हमर घर वाला क्या किया है? हाँ? क्या नहीं किया है आप लोग को पता है ना? अभी पर्व त्योहार का दिन चल रहा है और ये दारू पिएगा और रोड पे नौटंकी करेगा। ओ, मैडम। पिएगा, ये ये। पिएगा मैडम, छोड़िएगा, पिएगा, पिएगा मैडम, छोड़। छोड़। गोर लगे छै। अरे आपको तो पता है कि बिहार में दारू बंद है, हाँ? और फिर भी ये चोटा दारू पी के और नौटंकी कर रहा है। पहली बार था इसीलिए मैं माफ कर दी, नहीं तो जेल में ले जाके सारे जिंदगी इसको मैं जेल की चक्की की आटा पिसवाती, समझे कि नहीं? मैडम, मैडम अहाँ एकरा छोड़ दियो, आप अब छोड़ दियो। अरे हम एकरा समझेबै, खूब बुझेबै आ तकर बाद कहबै से ई दारू शराब पीनाइ छोड़ छोड़। मैडम, हाँ, छोड़ दियो। एकरा समझेबै बुझेबै। ठीक है, आप लोग इतना कह रहे हैं तो ठीक है, मैं जा रही हूँ, लेकिन कह देती हूँ दोबारा अगर मैं देख ली तो फिर सोच लीजिएगा क्या होगा, समझे कि नहीं? हम समझा ठीक बुझा है देबै। मैडम। ठीक है। जा। टंकी वाला सरदुआ, देख। पबनी त्योहार के दिन है, घर में खर्च देते से पहला चिंते नहीं है, अब दारू शराब पी के नौटंकी करे। चलू वहाँ का बतबै छी। ए, नौटंकी नौटंकी हम बाप के अकरा पीछे। चक्कर में देखी थाना पुलिस आप दरवाजा पर आबै। चल ना। हाँ, ओए करी हम के करिए? ए, चल। की बात है? बात है। उमकैया उमकैया आँय, भन्ने एकरा पुलिस लऽ जेतै रहए मैडम जेल में, आ ओतऽ जे छै से बढ़िआँ से एकरा थकुते रहए तब गौरव झड़ते रहए। ए बउआ, सुना ना, सुना, चूनापुर यही है? हाँ जी सर। तो चूनापुर है तो चूना लाल जी का घर कब है? सर आगे है, आगे। आगे है? हाँ। ओ धन्यवाद, धन्यवाद। बुझाता है कि चूना लाल जी का घर यही है। कोई है? हाँ हाँ हाँ। कांग्रेचुलेसन। कांग्रेचुलेसन। आप खुशी में? 4 लाख रुपए का मालिक बन गई हैं, 4 लाख रुपए का। 4 लाख के मालिक? हाँ। हम? आप ही एक पहला विनर हैं जो आपको जो है लॉटरी के लग गया। लॉटरी? हाँ। हमरा लगला है? चूना लाल जी का घर यही है ना? हाँ यहाँ है। तो उन्हीं के नाम से लगा है। अच्छा। आप उनका क्या हुए? हम उनकी बहू है। हाँ। कांग्रेचुलेसन, 4 लाख Thank you, रुपए का thank you. मालिक बन गए आप। अच्छा हट। अहाँ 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 के छियै? हमे भेलियै हुनकर चुना लाल जी के हम बड़की पुतोह भेलियै। कहियो ने ई धोछी एनाही करै छै भरि गाँवमे जे कोइ हकारो न दै लए तऽ आगू भऽ कऽ लट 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 करऽ लगै छै। कंग्रेचुलेशन बड़की पुतौ। बड़की, हाँ हाँ, बड़की पुतौ छै, हाँ। कह रहे थे हाँ। कि 4 लाख रुपए का जो है लॉटरी जो है जीता है चूना लाल जी। हमर हाँ। ससुर जीतलखिन। हाँ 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 हाँ। आहा हा, 4 लाख कहाँ ना, 2 लाख के मालकिनी हम छी, हम कतऽ गेलियै हवा में? ए सर, एना करू हाँ। जे एखने जे छै 2-2 लाख के बाँटि दियौ, नहि तऽ ई धोछी हमरा से हर समय झगड़ा करैत रहै छै आ झगड़ा करऽ लगै छै। दऽ दियौ, दऽ दी 2 लाख। अरे कैसी बात कर रही हैं? अरे वो आदमी कहाँ है जिसका नाम है इस लिस्ट में? देखियौ, हमर ससुर कतौ छथिन, लेकिन हम बड़की पुतहु छियै, जे गार्जियन के फर्ज होइ छै से हम निभाबै छियै। कथी के तू तू मैं मैं भऽ रहल है? तऽ हटू अहाँ सब। कांग्रेचुलेशन चूना लाल जी, कांग्रेचुलेशन। कांग्रेचुलेशन? हाँ। आई का मतलब क्या हुआ सर जी? इसका मतलब यही हुआ कि हाँ। आपने जो 400 का लॉटरी लिए थे हाँ। वो जीत चुके हैं और आप 4 लाख का मालिक बन चुके हैं। हाँ, 4 लाख रुपया के मालिक। हाँ हाँ सर जी, एक बार और कहू, एक बार और कहू, हमार दिल धड़क रहा है। ये क्या बार कोई आपको समझाए रे, आपने जो 400 का लॉटरी लिए थे हाँ। जीत चुके हैं 4 लाख रुपया और 4 लाख का मालिक भी बन चुके हैं आप। 4 लाख रुपया? बाबूजी मरि गेलखिन। चिंता नहीं कीजिए, चिंता नहीं कीजिए। कतऽ छै 4 लाख रुपया? कतऽ छै 4 लाख रुपया? कहाँ है 4 लाख रुपया? लो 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 4 लाख रुपया। अरे मिलेगा मिलेगा, सबर कीजिए, सबर कीजिए। बधाई हो, मिठाई बांटिए पूरा गांव में आप। सर, आज तक की करै छी रोड पर खड़ा भ के? अंदरे जाऊ न, कोई सुन लेते त फेर चलिए गुंडा चलिए हमरा चलिए, ये तो घर खुशी में का बात है। चलिए अंगने चलिए, अंगने चलिए। आबू सर, आबू आबू। ले। सर सर सर, बस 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 सर, आ जल्दी से हमरा 4 लाख रुपया दऽ दिअ, 4 लाख रुपया दऽ दिअ, हमरा समय नहीं है कना। चुना लाल अब जी, समय का इतना दिला पास कर। उकसाने की जरूरत नहीं है, क्योंकि आप 4 लाख का जो है विनर बन चुके हैं और उसका मालिक भी आप बन चुके हैं। यो सरकार कोना ने उगतो, ये कोना ने उगतो, ये 4 लाख के बात है ना। आपको इस फॉर्म पर सिग्नेचर करना होगा, बुझे कि नहीं? ओ। सिग्नेचर करके हम जाएंगे, वेरिफिकेशन करवाएंगे। हाँ। वहाँ जांच पड़ताल होगा हाँ। कि आदमी सही है कि नहीं है। हाँ। फिर आपके आंख का लाइंस को जो है वहाँ कंप्यूटर पर जांच होगा। हाँ। बुझे कि नहीं? आपके फिंगर प्रिंट को फिर जांच होगा। हम उसके बाद जो है पैसा का जो है कौन निष्कर्ष निकलेगा। ऐसे थोड़े हो जाता है। तो सर अखन की हेतै त कहू ना, अखन की ये हेतै? आपको बुझिए कि जो है 2-4 दिन के बाद जो है कोई इसका रिजल्ट निकलेगा। 2-4 दिन के बाद? ये रखिए। मतलब अखन अखन पाई नहीं देबै यहाँ? अखनी कोई पैसा नहीं मिलेगा। हाँ। भऽ गेल सर। अब कहिया तक आबि जेतै पैसा सर? 4-5 दिन के बाद हम आ जाएंगे, बुझे कि नहीं? 4-5 दिन के बाद। कंग्रेचुलेशन। कंग्रेचुलेशन। चलते हैं हम। ठीक है सर। हटू ना, हट के नहीं रहिए यार, आरामो करना जब से होना गेलू कि नहीं गेलू? My के my, 4 lakh, 4 lakh के तो नहीं है, 2 लाख के तो मालकिनी तो हम छिए। धाई सँ हम 1 लाख के पहले गहना जेवर बना लेबै आ 1 लाख रुपया हम बैंक में राखि लेबै, ताकि हर पबनी त्योहार में नया नया हम सैंडल साड़ी चूड़ी सब खरीदबै। मर्दवा के तो हम देखू नहीं देबै, देखू नहीं देबै। हे भगवान, दाय गे दाय, आँय, 2 लाख रुपैआ हमरा भेटतै आ हम कोनो एनामे खर्चा करबै? हम तऽ झट दना की करबै जे नहिरा कऽ भेज देबै, अपना मायके कहि देबै, मायके तू रख आ लगानीमे लगा दे, जे कि 2 लाखके बदला 4 लाख हेतै आ ओहिसँ हम किछो करि सकै छी आगे तरक्की। हम कतऽ चलि गेलियै बाप के अल्हुआ पर? हैं, सब बात तऽ हम सुनि गेलियै हन, आब देखी हमर कमाल। हैं, पहिले बिछौना पर जा की पड़ै छलहुँ कि फटाक से नींद आबि जाइ छल, आ जखन से ओ 4 लाख रुपैआ के बात सुनलहुँ तखन से तर एकदम नींद के नींद आ चैन के चैन सब उड़ि गेल। बाबूजी, बाबूजी, नहि सुनै छथिन? कहलियनि कि जे खाँसी होइ छनि ने, ताहि दुआरे हरदि दऽ कऽ गरम दूध लऽ कऽ एलियनि, पी लेथुन ने। भगला कि नहि भगला एतऽ से? भगला कि नहि भगला? आ आन दिना कहै छलै गरम पानि कनि कऽ दैला तऽ गरम पानि कहिए नहि दै छला आइ गरम दूध लऽ के तू सब एला हन बाबूजी एना ई किया गोसाइ छथिन पी लथिन ने कहलू कि ने कहलू निकल जाओ तऽ से निकल जाओ बात कर रही है कौन बात केने से आई चांस गूगले से गरम दूध हमरा लऽ के आयल हन बुझा गरम पानि तऽ कहिए नहि दै छला गरम दूध ई पीबै लए आयल हमरा अल्लाह ईश्वर तेरे नाम ससुर के चरणों में चारू धाम अल्लाह ईश्वर तेरे नाम ससुर के चरणों में चारू धाम क्या छुला खबर क्या क्या छुला बाबूजी हट के रहू वहां से हम नहीं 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 हिनका से दूर तो हम भय नहीं सकै छी अपन चरण देथिन ना अपन चरण देथिन ना हे, हमरा देह में भीड़ल नहीं करू अहाँ भीड़ल नहीं करू नहीं नहीं जहिया से बुढ़िया मरलै हन तहिया से एक चुरुक तेलो लके लिए हन तेलो लके लिया यहाँ से हाँ लो आया कन लगा लो अखन प्यार जाते लाया हम प्यार जाते ला नहीं नहीं सुनथिन ना सुनैत नहीं अल्लाह ईश्वर तेरे नाम ससुर के चरणों में चारू धाम अल्लाह ईश्वर तेरे नाम ससुर के चरणों में चारू धाम ताता खैया के कहि रहल छी घर के लुक नहीं गेल जा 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 जा। देख देख यौ यौ सर की भेलै हाँ ठीक चलते हैं कमरा सुलेशन पाइ लऽ के एलियै ओ अरे ये आपका अंगूठा में जो है छूट गया था ना ओ वही लेने के लिए आए थे सर जखन से अहाँ 4 लाख के बात केलिए हन हाँ तखन से तऽ हमरा एते खुशी नहि भऽ गेल एते खुशी नहि हम भऽ गेलहुँ हमरा तऽ आब ओहिके बातके डर है कन कि एहि खुशीके बदलामे हम मरि नहि जाउ आ मरि जेबै तऽ ओ 4 लाख रुपया तऽ बर्बाद भऽ जेतै हाँ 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 ऐसा बात नहीं बोलिए ऐसा बात नहीं बोलिए हैं रे आपका जो 4 लाख रुपया है ना पूरा सेफ रखा हुआ है सेफ रखा हुआ है हाँ उ कैसे अरे खुदा ना खास्ते एक तो जो है आदमी को ऐसा बात नहीं होना चाहिए अगर खुदा ना खास्ते आप जो है मर भी गए तो आपके घर के आदमी जो सबसे पहले फोटो खींच के मेरे पास पहुंच जाएगा उसको 4 लाख रुपया हम दे देंगे बुझे कि नहीं ओ बाप रे बाप पहिले तऽ हम 2 लाख के सपना देखै छलियै आब अगर ई बुढ़बा मरि जेतै एकर फोटो लऽ के पहिले हम जब पहुँच जेबै तऽ हम तऽ 4 लाख के मालकिनी भऽ सकै छी कुछ न कुछ हमरा दिमाग लगबऽ पड़तै 4 लाख रुपैआ हाँ पहिले तऽ 2 लाखके हम सपना देखै छलहुँ आब 4 लाखके आ ओहो जे मोबाइलमे फोटो घीच कऽ जे पहिले लऽ कऽ पहुँच जेतै ओकरा 4 लाख रुपैआ मिलतै हाँ कुछ ने कुछ तऽ हमरा सोचऽ पड़तै सबके सब प्लान बनबे हैं अरे कैरम बोर्ड कोई भी खरीदे तोरा सबके मालूम नहीं है कि गोटी हम ही फेंकबे हम ही जो टाइगर मारबो कि सबके चित्त कर देबो चित्त हमरे नाम है चिंता नहीं कीजिए ओ, ये से जिंदगी बात के है। साथ भी है और जिंदगी के बाद भी है ओ पैसा नहीं मरला के मिलेगा। बादो मिल जेतै ना हाँ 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 ठीक छै सर ठीक छै चलते हैं ठीक छै कंग्रेचुलेशन कंग्रेचुलेशन जाइए सर जाइए बाप रे देखह मुहरिया दैला चलि आबै हम मुहरिया जे कोनो बात करैत रहू तऽ मुहरिया दैला चलि आयब ई बिजली के ऊ तार छै जे कि केकरो में सटै छै ने तऽ केहन केहन पलमान एके बेर में चित्त भऽ जाइ छै अइ बुढ़बा तऽ एक लीवर के है जे सटतै कि टिंगा बिदोर फुलबरिया जेतै आ धराक सिना हम फोटो घिचबै आ लऽ कऽ चलि जेबै लॉटरी वाला लऽ आ धाइ सिना 4 लाख रुपया लऽ लेबै हम याई लगौली तार हाँ हाँ भऽ गेलै भऽ सेट कर देलियै हाँ हाँ बिल्कुल कऽ देलियै कऽ देलियै कऽ देलियै हाँ, से रुकू नहि छू आरामसँ आराम से रखिए चैन से बुढ़वा सुततै। एके बेर कंठे में लगे चाहे बुढ़वा के। हाँ यौ, अहाँ किया चिंता करै? ताकि बाको नहीं निकले। ओहि सब में हम एक्सपर्ट छियै, बुझलियै कि ने? किया नहीं रहबे, हमरे तऽ घरवाली छै। चलू। बाबू, बाबू यौ। बाबूजी। बाबू। है, की भेल? की भेल? हाय, की भेल? बाबूजी। बाबू। रे बाज ना बाबू बाबू जक्के न चबाई जी में हो जाओ। पूरा गांव मोहल्ला में ना हमरा लोग थूक दे हम मुंह पर। थूक दे हो का? हाँ। रे थूक दे हो तो ओकरा पोछि लै के चाही ना। हाँ। बाबूजी, हिनकर कह के मतलब उ नहीं छै। हाँ। अरे की कहै छी? देखते छथिन ठंडी आवे वाला छै। हाँ। हर लोग सब थूक एहि दुआरे दैया कि एहन बूढ़ ससुर के हम बाहर में सुतबै छी। हाँ। अगर कहीं ठंडी मारि देलकै तो फिर हम बिना ससुर के पुतोह भऽ जायत, घर में का बिजली खम्भा चलि जायत तऽ हम कतऽ भऽ कऽ रहब? आ हम अनाथ भऽ जेबै, मैं तऽ हइए ना है, लऽ दऽ के एगो तू छा दौड़ दुनिया में। ताहि दुआरे बाबूजी चल। सुनथिन, चलौथी घर में सुतत, हम दुनू प्राणी एतऽ सुतबै। हाँ, हाँ। चल, चलौथ बाबूजी, उठ। की तोरा सबके भऽ की रहल हो? लो लो बाबू, देख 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 रे, हम नहीं जाब अंदर रे। नहीं बाबू। रे घर में हम नहीं सुतब। नहीं, नहीं बाबू, चल चल। देख देख, हम कहै छियै ना हम नहीं सुतब त। नहीं बाबू। हमरा कथि ले जबरदस्ती? बाबूजी, ई आब एतै सुतथिन, हम सब बाहर में सुतबै। बाबूजी देखा, शीतलहरी आवे वाला है। हाँ। शीतलहरी में तू टिंगा बिदो कहीं फुलबरिया चल जेबा, ठंडी लग जेता। तो हम सब अनाथ ने भऽ जेबै, तें दुआरे बाबूजी एतै सुतथिन। चलू चलू। चल जाइ छी। हाँ चलू। रौ बय, ये हमरा घर में भऽ की रहल है का? आय, सब बेटा पुतोह सब सब सुधरि गेल, जे बिगड़ल छलै से सब सुधरि गेल, जतेक टेढ़ आंगुर छलै सब सीधा भऽ गेल, सीधा खैर भऽ गेलै। ठीक है, कम सुधरि तऽ कम से कम गेल ना। भगवान एनाहिते हमरा घरके बनेने रहिह, एनाहिते बनेने रहिह। यै। हाँ। बुढ़बा तऽ चौकी पर चलि गेलै। चल गेलै जल्दी जल्दी। देखियौ, लाइन तऽ छै नहि? हाँ गई, लाइन तऽ छै। अच्छा धन्य, आब जेनाहिते चौकी पर चढ़लै, जाकऽ जखन सुततै कि दाँइ सना करेंट लगतै, फरफरा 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 करतै रहि जेतै। तुरंते टिंगा बिदर फुलबरिया चलि जेतै बाबू हमर, आ उ 4 लाख के मालिक मलकिनी तू बन जबी। श्री सीताराम, श्री हरि हरि, जय श्री हरि, जय श्री हरि, सतनाम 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 सतनाम। कते बुढ़बा कुथने य सुतते से नहीं होइ है कि टिंगा बिदर फुलबरिया तुरंत में जतै। हे भगवान। धत तेरी के, हैं, मरैयो में एते टाइम लगै छै? हैं, फटाक से सुतते फटाक से मरतन नहीं। बाप रे बाप, कखनी सुतते ई बुढ़बा? हमर बाबू है के कौआ के जीभ खेन है कन बुढ़बा के। हैं? जय श्री राम, जय श्री बुढ़बा मर गेलै। राम नाम सत्य है, टिंगा बिदर फुलबरिया चलि गेल बाबू। चलि गेलै बुढ़बा। देखहक देखहक, एक लोटा पानिओ नहि राखि के गेल। आ पानि रहिते तऽ पीब लैतू ना। ई बुढ़बा मरलै किया नहि? बचि केना गेलै ई बुढ़बा? रे मनसा। की बोल के? सही से तार लगौने छी कि नहि? हाँ भाई, देखी ना, तार बढ़िया से लगन छियै कि नहीं? बाप रे। धत तेरी। तब तऽ हम कही बुढ़बा बचलै के नहि, तऽ लाइने कटि गेलै। हे भगवान। छोटकी। भौजी। हाँ, हम भौजी। अहाँ अंदर? अतः एतऽ अहाँ जे एखन खेला बेला करै छलियै से सबटा हम देखलहुँ। सबटा देखलहुँ? सब बुझि गेलियै अहाँ? एकर मतलब सब बात बुझि गेलखिन। दीदी, दीदी, केकरो कहथिन नहि, केकरो कहथिन नहि दीदी। हाँ भौजी। हाँ, हम की केकरा कहम, अहाँ जे करे लए गेलियै हन एखन दुनू प्राणी, ओ तऽ हम पहिले कऽ चुकल छी। अहाँ पहिले कऽ कऽ चुकलियै? चुकल छियै? हाँ। कहऽ के मतलब दीदी? कहऽ के मतलब ई भेल, आइ अहाँ बुढ़वा के मारे लए गेलियै हन, लेकिन ई काम तऽ हम पहिले कऽ चुकल छी। हाँ। की कहै छियै भौजी? हमरा कहै के मतलब ई भेल, अहाँ नम्मा पास करै लए चलली हन, हम 10मा पास कऽ चुकल छी। बुझलियै नहि? बुझलियै नहि हम बात हिनकर। नहि बुझलियै? की कहूँ, बुढ़वा के जे 4 लाख रुपैआ के नाम हम जखनी सुनलियै, हमरो मनमे अहाँ जगता हमरा लोभ आबि गेल। आ बुढ़वा के झट सँ ने हम जहर मिला कऽ आ दूध लऽ कऽ गेलियै दै लए जे बाबूजी पी लेथिन। बुढ़वा टुनकी बा, बुढ़वा नहि पीलकै, दबाड़ि कऽ भगा देलकै। सही कहलखिन दीदी, ई तऽ दूध पीबऽ गेलखिन तऽ दूध नहि पीलकै बुढ़वा, लेकिन हम तऽ बिना कुछ कहले मारऽ गेलियै आ सरधुआ लाइन कटि गेलै, बुढ़वा के किस्मत साथ देलकै, बुढ़वा बचि गेलै। ओ तब छोटकी, हमरो बेर में बुढ़वा बचि गेलै और अहूँ बेर में बचि गेल। अगर ई सिलसिला जे चलैत रहत तऽ 4 लाख रुपैआ जे बुढ़वाके मिलतै ओ झट सोना लऽ कऽ बेटीके दऽ देब, या चाहे जे छै से इधर उधर कऽ देतै, तब दुनू दियादनी की लेबै? नहि दीदी नहि, एहन तऽ हम नहि होइ देबै। 4 लाख रुपैआ बुढ़बाके बेटीके तऽ हम नहि दै देबै आ न ओकरा उर्ब पुर्ब देबै। आब देख लियौ दुनू दियादनी मिल कऽ आ कोन खेला खेलै छियै। दीदी। हाँ छोटकी, एहि बेर तऽ बुढ़वा के कहानी खत्म खत्म। अब एक काम करू, एकरा उठा कऽ चलू जाइ छी पोखरि में फेंकै छी। रुको, सरिया कऽ। पुलिस बाबू हम आ गई। एकरा के कहि देलकै कि हमर कनिया हमरा बाबू के घर में मारे है कन। अपने जैसे जैसे पहले ही आवे अपना बहुआ जी कहि देला। ये पुलिस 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 पुलिस, जल्दी जल्दी, बाबू मर गेलै, बाबू मर गेलै। पुलिस के क्या कहि देलकै? हम की जाने गेलियै के कहि देलकै। पुलिसो के अखने आवे के टाइम रहे। अब तो हमरा लगैया भरि जिंदगी हमें जेल के चक्की। नहीं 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 नहीं, चले जाओ चले जाओ चले जाओ। घर में कोई है? घर में? सुनो, इससे अच्छा गेट मत खटखटाओ, सीधा अंदर चलो। क्या यहाँ पे खटखटा रहे हो? चलो अंदर। ठीक है मैडम। पता नहीं किस पागल का घर है, इतना देर से गेट खटखटा रहा है, कोई घर से बाहर नहीं निकला, कहाँ है सो नहीं जान। दैया गे दैया, ई तऽ पुलिस वाला अंगना आबि गेलै ये कनिया। आराम से बोलू भौजी, नहीं तो सुन जेतै। चलतू ना दीदी, आगे जाके देखै छियै। लीजिए मैडम, पानी पीजिए। ई तो बाल्टीन में सब पानी पी रहल है। ये मोगी पहले पानी पीते तब ना मुजरिम के पकड़ते देह में ताकत देते तो। ये लो ग्लास, चलो यहाँ से चलते हैं। बज्जर खसो, हम कहलिए अपना सबके पकड़े आयल है, लेकिन ई तो पुलिस चुपचाप पानि पी कऽ चलि गेलै। बढ़िया ना भेलै कि मुसीबत टलि गेलै। कनिया, ओ सब बात छोड़ू, कहलहुँ कि पुलिस चलि गेलै, आब जल्दी लहाज जे घर में पड़ल यऽ एकरा जल्दी लऽ कऽ चलू, डबरा में फेंक दिए गो। सही कहलखिन दीदी, चलू चल चल। केहन कसैनी छबै कन। जे बाप हमरा जन्म देलकै वएह बाप के सब मारि देलकै निर्दय सब। बाबू बाबू हटू हटू दीदी जाको नहीं जाऊँ रे कोई छेबो करे ठीके कहै छै मरि गेलाके बाद बड भारी लगै छै कहलखिन दीदी पता नहीं कथी खा खा कर रहै छै बुढ़बा कहीं के। चूनालाल का घर इसी रास्ता में था, हैं? किससे पूछे? ए बउआ, इधर सुनो, इधर सुनो। काहे कि चूनालाल का घर किधर है? है बार बार आप तो यही पूछते रहते हैं जब भी आते हैं। अरे बात ये है कि जो हम बिसर जाते हैं ना, एक बार आए थे फिर दोबारा हम बिसर गए। तो बोले थे ना आगे है। ओ आगे है ना? हाँ, आप नहीं बताएंगे कभी। लेकिन तुम लोग जब भी हम आते हैं तो तुम लोग यहीं पर खेलती रहती हो, जाइए पढ़ती अपना लिखती काम नहीं हो क्या? करिएगा, जाइए आप अपना काम कर लीजिए। ओ ठीक है ठीक है ठीक है, मैं अपना काम करने जा रहा हूँ। बाबू हो बाबू सोहदरा, कौन तोरा कोछली अयला टुनकी अयला जे चलि गेलो दुनिया से बाबू। या ससुर जी, या ससुर जी। ओ बाबू हमर सहोदरा ओ कत्ता छोड़ के चल गेल हमरा, ओ का चल गेला हमरा नाथ बना के। ओ बाबू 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 हमर टूवर बपटूवर बना के चले गेला हो बाबू। बाबू हमर ससुर जी, ससुर निर्मय। ये हम क्या देख रहे हैं? लोग सब रो रहा है। सर गोर लगे छी। अरे आप लोग कंते काहे हैं? अब आपको करने का दिन नहीं, हंसने का दिन लेके आए हैं हम। पैसा लगा देलियै, पैसा। हाँ भऽ गेलै। एहि बेर विपत के लेल तऽ बड़ बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ एलियै और हमरा सबके अहाँ मदद करबै यौ सर। यौ जुलुम भऽ गेलै यौ। जुलुम हो गया? सर। क्या जुलुम हो गया? सर अहाँ लेलियै हन पैसा 4 लाख रुपया तो दऽ दिअ ने। 4 लाख रुपया पूरा जो है गिना गुथा इसमें पैक है, है कि नहीं? इसमें ना सिग्नेचर करवाना है ना अंगूठा निशान लेना है, सीधे हम बैग उठा के दे देंगे। तो दऽ दियौ ना। तऽ देर कोन बात के सर, सरकार तऽ दऽ दिअ, में देर किस दऽ बात दिअ। अरे आप लोगों को नहीं देंगे, मैं तो उनको दूंगा। चूनालाल जी, वो सर कहाँ है? वो सर कहाँ है? अरे आप रो क्या? या हुनका तऽ कोछली भलै या टुनकी में चलि गेलखिन यौ। कोछली हुआ या टुनकी में चला गया? मतलब समझा नहीं। बाबू टिंगा बिदर फुलबरिया चल गेलखिन। ओ यानी मर गया। लेकिन मैं उस दिन जो आया था वो तो बेचारा जिंदे था, लेकिन अचानक कैसे मर गया? मौत केकरो कहि के नहीं आबै छै यौ साहेब। कखन आबै छै कखन चलि जाइ छै। बहुत लेकिन अच्छा आदमी था, विचार का अच्छा आदमी था। देखिए लॉटरी लिया हमसे और उसका किस्मत जो है टांग उठा दिया और 4 लाख का लॉटरी लग गया। 4 लाख दियौ, फेर करम क्रिया हुनका भोज भात हम भोज भात नीक से गैत कऽ देबै। देथिन देथिन 4 लाख रुपया। रुकिए रुकिए, सबर कीजिए, हम सबर बड़की कीजिए। पुतौह छियै, सबटा घर के गार्जियन अब भार हमरे पर रहले, हम ही ने करबै। नहीं, नहीं। छोटकी अहाँ रुकू, हमरा हरी पड़लै हन, रुकू ने, हमरा छोट दियौ ना। ठहर जाओ। बाबूजी बाबूजी बाबूजी। अरे ये सब तो बोला तो मर गया, लेकिन ये जीता कैसे हो गया? तोरा सबके आश्चर्य होइत हेतौ कि हम जीवित कोना छी। इएह आश्चर्य होइत हेतौ ना? अरे जकरा ऊपर स्वयं महादेव के आशीर्वाद रहते ओकरा के की बिगाड़ सकैया? कोई कुछ नहीं बिगाड़ सकैया कर, कोई कुछ नहीं। अरे एगो कहावत में नहीं कहै छै कर, जाके राखे साइया मार सके ना कोई, मार सके ना कोई। अहाँ अहाँ केहन छी? अरे हमरा तऽ अहाँ पर विश्वास छल पूरा, से हमर बड़की पुतहु एहन है ओहन है, लेकिन अहाँ गिलास में दूध दऽ के ओहिमे जहर मिला के अहाँ हमरा मारे लए आयल छी। से बुढ़बा कने तो दूध पीतै आ मरि जेतै, इएह ने सोचने छलियै। अरे ई छोटकी पुतहु, इहो छोटकी पुतहु तेहने कयल गेल, आँय इहो तेहने कयल गेल। हमरा कहलकै बाबूजी की बाहर में सुतै छी, चलू ने घरे में सुतब। आ घर में तऽ पहिले लाइन सब फुटि गेलै, लाइन सब फुटि गेलै। से बुढ़बा कने तो चौकी पर सुतै आ बुढ़बा करंट में सटि के मरि जेतै। नहीं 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 नहीं, जखन जखन अहाँ सब प्लान बनबै छलियै तखन तखन हम सुनि जाइ छलियै, सुनि जाइ छलहुँ कि अहाँ प्लान आगे बनबै वाला छी। आ ई हमर कपतना रहा बेटा, ई तऽ हमर पोति के छल, ई तऽ बुझतै बाप के दर्द। आ से इहो इहो हमरा मारे पर तुल गेल, इहो मारे पर तुल गेल। जो तोरा से अब कोई मतलब नहीं है, हमरा कोई मतलब नहीं। Thank you Chunalal जी, आपको तो दिल से सैल्यूट करना चाहता हूं मैं। इस पैसा का, ये 4 लाख रुपया का आप ही जो है विनर हैं और आप ही मालिक हैं। आखिर घूम फिर कर आप ही के पास आ गया। ये हाँ लीजिए। सर, हाँ सर। सुने होंगे वो कहावत कि असली सोना जरे नहीं और असली बेटा मरे नहीं। अरे आपको मारने के लिए ये 4 लाख रुपए के चलते आपके पुत्र जो है इतना षड्यंत्र रचा, तब भी आप जीवित हैं, इसलिए आपको दिल से मैं सैल्यूट करता हूँ। Thank you. Congratulation Chunalal ji, congratulation. हवलदार जी मैडम। पकड़ लो इन तीनों को। क्या लगा, क्या लगा तुम दोनों को कि उस दिन हम पानी पीने के लिए आए थे तुम्हारे घर, पानी पीने के लिए? और ये सब तो तुम लोग का गलतफहमी है। वो तो शुक्र मनाओ कि चुनालाल जी हमें सारी बात बता चुके थे कि तुम लोग कैसे कैसे इनके साथ घटना कर रहे हो और क्या क्या किया हो, सब मुझे पता है। और इसीलिए हम लोग आए थे मौका का तलाश करके और तुम्हें पकड़ने के लिए, समझे? सोच क्या रहे हो, आप बचने वाले नहीं हो। अब तुम तीनों के तीनों जेल जाओ, जेल, जेल। कैसा इंसान हो तुम लोग, कैसा इंसान हो? इंसान नहीं शैतान हो, शैतान तुम। कि चंद रुपयों के कारण जो है अपने ससुर जी के माले पर तुल गई। और तुमरे कुपातर बेटा, तुम तो उसका संतान था, और जो जो पिताजी जन्म दिए हैं उसको तुम मारने के लिए जो षड्यंत्र रचा, 4 लाख रुपया के चलते थूकने का अच्छा करता है मुझे थूकने का। अब मैं ही क्यों, सारी दुनिया तुम लोगों पर थूकेगा, सारी दुनिया। हैं? थूक का मरना क्या बाबूजी बचा लेती, बचा लेती बाबूजी। कैसा तुम ना समझ इंसान हो तुम लोग, हैं? अगर बाबूजी के पास 4 लाख रुपया है तो वो किसको देते? हैं? रे तुम ही लोगों को देता ना बाबूजी। लेकिन तुम लोग जो है जान कर अनजान बन गया और इसको जान लेने पर तुम लोग तुल गया। धिक्कार है तुम जैसे लोगों पर और तुम जैसे संतानों पर, धिक्कार है। ले जाओ दादाजी। बाबूजी, बाबूजी, रुक जाओ। अब जब ई सब एते गलती कहिए देलकै और गलती के महसूस करे है का, तो एकरा के छोड़ दियो, एकरा के छोड़ दियो। एक बार और दै छियै एकरा के सुधरे के मौका। ठीक है सुधार ले तो सुधार ले, नहीं तो कोई बात नहीं। ठीक है चुनालाल जी, आप कह रहे हैं तो इस बार छोड़ देते हैं, लेकिन आगे से ऐसा नहीं होना चाहिए। हवलदार चलो। जी मैडम। देख लो तुम लोग, देख लो कि जिसको तुम जान लेने के लिए तैयार था वही व्यक्ति तुमको बचाने का काम किया है, हैं? सर, चंद पैसा के कारण हमारा सबके मन में लोभ आबि गेलै। हमर कनिया के षड्यंत्र रचल छलै हमर भौजी हमर कनिया के एहिमे तऽ हमर कोनो हाथ नहि हमरा मन में पाप इएह दुनू घुसा देलक चुप बाबूजी माफ कर देथिन ना बाबूजी चुनालाल जी, चुनालाल जी। हाँ सर। खैर इस बात को आप जो है भूल जाइए, समझे, और इन लोगों को माफ कर दीजिए। क्या कीजिएगा हैं? ठीक है सर, आप कहते हैं तो इन लोगों को हम माफ कर दिए हैं। जाइए इन लोगों को ले जाइए और नहीं मुँह ताकैया, जाओ जाइए आप लोग। बहुत बहुत धन्यवाद बाबूजी। चलते हैं चुनाला जी। प्रणाम सर। प्रणाम। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कहानी कमेंट में जरूर लिखब। देख लेलिए एहि वीडियो में हम इएह देखेलहुँ हन कि लोभ केहन चीज छै। जे इंसान के लोभ पकड़ि लै छै ओ रिश्ता नाता हर चीज बिसरि जाइ छै और अपन आदमी अपने के खून करे पर तुल जाइ छै। लोभ एहने गलत चीज छै। कहै छै लोभस्य पापस्य कारणम, लोभ ही पाप का कारण है। ताहि दुआरे जतबे यऽ अहाँ ओतबे में सुखी रहू और लोभ कखनो नहि करू। ई 4 लाख के लोभ के कारण में अपन पुतोह खुद अपन ससुर के जान लेबऽ पर तुलि गेलै। कतेक गलत चीज है, एना कखनो नहि हेबाक चाही। पाइ कौड़ी तऽ कहै छै लक्ष्मी एक घर के नहि रहै छै, लक्ष्मी तऽ चंचल होइ छै, आइ एकरा घर काल्हि ओकरा घर परसू ओकरा घर, कखनो एक के पास नहि टिकै छै। अहाँके जिंदगी में उताव चढ़ाव अनेको प्रकार के हमेशा आबैत जाइत रहतै, लेकिन एहिके मतलब ई नहि छै कि चंद पैसा के लेल रिश्ता नाता अहाँ सब किछु बिसरि जइयै। ताहि दुआरे रिश्ता के ख्याल करू अहाँ सब, कियाकि रिश्ता के डोर बहुत ही नाजुक होइ छै। एहि रिश्ता के जतेक अपने सब बचा कऽ रखबै ओतेक बढ़िआँ रहत। रिश्ता एहन चीज होइ छै कि जन्मो जन्म तक इंसान के साथ दै छै, दुख रहै सुख रहै सबमे अहाँके रिश्ता काज करत। ताहि दुआरे रिश्ता बचा कऽ रहू। बाप बेटा के अहमियत, पति पत्नी के अहमियत, या जे भी अहाँके घरमे रिश्ता यऽ सबके कायम रखैत लोभ कखनो नहि आनू। जतबे छी अहाँ ओतबेमे सुखी रहू और अहाँ सब खुशी खुशी दिवाली छठि मनाउ। अहाँ सबके दिवाली और छठि के पहिले हमसब शुभकामना दऽ रहल छी पूरा टीम के तरफसँ, और अहाँ सबके एक बेर पूरा टीम के तरफसँ हमसब कहि रहल छी हैप्पी दिवाली।